सुनू सुनू सुनू, आबि गेल आबि गेल आबि गेल। यौ कैलाश भाईजी, हरिदेव भाईजी, कोन चीजके नारा छै यौ जे कहै छै आबि गेल आबि गेल आबि गेल? मालूम नहि अछि हमरो यौ रामजतन भाईजी। चलू सुनै छी कोन चीजके नारा छै। चलू चलू झटसँ चलू सुनै छी। अपन मिथिला सेवा समाज नेपाल आबि गेल। दहेज मुक्त समाज अपन अभियान लऽ के आबि गेल। काका काकी, दादा दादी, भैया भौजी, भाई बहन सब कोई सुने जाओ। अपन सबहक गाम घर, टोला मोहल्ला, शहर बाजार में सब जगह आबि गेल। या दहेज प्रथा, महिला शोषण, अपांग, दलित, असहाय, शहीद या गरीब परिवार सबके सहयोग के लेल आबि गेल। अपन मिथिला सेवा समाज नेपाल संस्था लऽ कऽ आबि गेल। अपन सबके समाज में दहेजसँ बेटी के ऊपर भऽ रहल अत्याचार दूर करे के लेल, अपने सबके साथ देवे के लेल अपन मिथिला सेवा समाज नेपाल आबि गेल। बेटी सबके सम्मान अधिकार दिलावे के लेल, दुखिया लाचार के सहयोग करावे के लेल हम सब अहाँ सबके समाज में चलि एली। चलू मिलकर सुंदर समाज के निर्माण करू आ सुंदर समाज बनाबी। अहूँ सब हमरा सबके मिलके साथ दिअ आ समाज के विक्रेता हटावे में साथ दिअ। या अपन मिथिला सेवा समाज नेपाल के उद्देश्य रहल छथि मानवता, धर्म, समाज सेवा, दहेज प्रथा, समाज शोषण, भ्रष्टाचार या महिला हिंसा अंत करी, गरीब पीड़ित असहाय परिवार सबके लेल निःशुल्क शिक्षा के व्यवस्था, छुआछूत या कुविचार मुक्त समाज, दहेज मुक्त मिथिला अपन अभियान। आ सबसे बड़का बात तऽ बिसरि गेलियौ सागर भाईजी, रामकुमार भाईजी, अशोक भाईजी। की बात यौ राजू भाईजी, कनि कहू न, झटसँ कहू न। से तऽ सुनू, अपन मिथिला सेवा समाज नेपाल अपना सबके परिवारसँ संस्कृतसँ आधारित छै। यौ विजय भाईजी, श्रीपाल भाईजी आ सानिया भाईजी, बहुत सारा बातचीत भऽ गेल, मुदा मालूम तऽ हम अहाँ करेबे नहि केली कि एहि संस्थासँ नए भाईजी सब जुड़ता कोना। तहन शुभ काम में देर कोन चीज के यौ राजू भाईजी, कहू कहू झटसँ कहू न। तऽ सुनू, अपन मिथिला सेवा समाज नेपाल केंद्रीय कार्यालय जनकपुर में छै आ अहाँ सब एहि संस्था से जुड़े के लेल केंद्रीय से में संपर्क करू। जेकर अध्यक्ष रहल छथि श्री कैलाश यादव, घर लक्ष्मीनिया बाजार बगेवा धनुषा। या उपाध्यक्ष रहल छथि श्री हरिदेव शर्मा, घर अरनामा परापी 4 सिरहा। तहिना प्रतिनिधि छथि श्री पालदास, जानकी नगर खोपसी सिरहा। सचिव छथि श्री तेजनाथ यादव सिरहा। सह सचिव छथि श्री कृष्ण शर्मा धनुषा। और वरिष्ठ सलाहकार छथि श्री अशोक पासवान, कल्याणपुर 8 अरंग। और वरिष्ठ सलाहकार छथि रामकुमार महतो, धनगढ़ी 6 मोतियाही सिरहा। और सलाहकार सब में राजू कुमार महतो, सानिया दास, सुनील महरा, श्याम दास, गोविंद महतो, आयुब अंसारी, भरत यादव, सागर यादव, शमीम शेख, एम.डी. जहीर, दीप कुमार नायक सब छथि। तऽ हिनका सबसँ जरूर संपर्क करू। अपन मिथिला सेवा समाज नेपालसँ जुड़ू। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी। स्कूल के तैयारी कर तो आ, हम कहै छियौ बाबू के। सुनू सुनू सुनू, आबि गेल आबि गेल आबि गेल। यौ कैलाश भाईजी, हरिदेव भाईजी, कोन चीजके नारा छै यौ जे कहै छै आबि गेल आबि गेल आबि गेल? मालूम नहि अछि हमरो यौ रामजतन भाईजी। चलू सुनै छी कोन चीजके नारा छै। चलू चलू झटसँ चलू सुनै छी। अपन मिथिला सेवा समाज नेपाल आबि गेल। दहेज मुक्त समाज अपन अभियान लऽ के आबि गेल। काका काकी, दादा दादी, भैया भौजी, भाई बहन सब कोइ सुनै जाओ। अपन सभक गाम घर, टोला मोहल्ला, शहर बाजारमे सब जगह आबि गेल। या दहेज प्रथा, महिला शोषण, अपांग, दलित, असहाय, शहीद या गरीब परिवार सबके सहयोग के लेल आबि गेल। अपन मिथिला सेवा समाज नेपाल संस्था लऽ कऽ आबि गेल। अपन सबके समाजमे दहेजसँ बेटीके ऊपर भऽ रहल अत्याचार दूर करैके लेल, अपने सबके साथ देबैके लेल अपन मिथिला सेवा समाज नेपाल आबि गेल। बेटी सबके सम्मान अधिकार दिलाबैके लेल, दुखिया लाचारके सहयोग कराबैके लेल हम सब अहाँ सबके समाजमे चलि एली। चलू मिलकऽ सुन्दर समाजके निर्माण करू आ सुन्दर समाज बनाबी। अहूँ सब हमरा सबके मिलके साथ दिअ आ समाजके विक्रेता हटाबैमे साथ दिअ। या अपन मिथिला सेवा समाज नेपाल के उद्देश्य रहल छथि मानवता, धर्म, समाज सेवा, दहेज प्रथा, समाज शोषण, भ्रष्टाचार या महिला हिंसा अंत करी, गरीब पीड़ित असहाय परिवार सबके लेल निःशुल्क शिक्षा के व्यवस्था, छुआछूत या कुविचार मुक्त समाज, दहेज मुक्त मिथिला अपन अभियान। आ सबसँ बड़का बात तऽ बिसरि गेलियौ सागर भाईजी, रामकुमार भाईजी, अशोक भाईजी। की बात यौ राजू भाईजी, कनि कहू न, झटसँ कहू न। ए तऽ सुनू, अपन मिथिला सेवा समाज नेपाल अपना सबके परिवारसँ संस्कृतसँ आधारित छै। यौ विजय भाईजी, श्रीपाल भाईजी आ सानिया भाईजी, बहुत सारा बातचीत भऽ गेल, मुदा मालूम तऽ हम अहाँ करेबे नहि केली कि एहि संस्थासँ नए भाईजी सब जुड़ता कोना। तहन शुभ काममे देर कोन चीजके यौ राजू भाईजी, कहू कहू झटसँ कहू न। तऽ सुनू, अपन मिथिला सेवा समाज नेपाल केंद्रीय कार्यालय जनकपुरमे छै आ अहाँ सब एहि संस्था से जुड़ैके लेल केंद्रीय से में संपर्क करू। जेकर अध्यक्ष रहल छथि श्री कैलाश यादव, घर लक्ष्मीनिया बाजार, बगेवा धनुषा। या उपाध्यक्ष रहल छथि श्री हरिदेव शर्मा, घर अरनामा परापी 4 सिरहा। तहिना प्रतिनिधि छथि श्री पाल दास, जानकी नगर खोकसी, सिरहा। सचिव छथि श्री तेजनाथ यादव, सिरहा। सहसचिव छथि श्री कृष्ण शर्मा, धनुषा। और वरिष्ठ सलाहकार छथि श्री अशोक पासवान, कल्याणपुर 8 अरंग। और वरिष्ठ सलाहकार छथि रामकुमार महतो, धनगढ़ी 6 मोथियाही, सिरहा। और सलाहकार सब में राजू कुमार महतो, सानिया दास, सुनील महरा, श्याम दास, गोविंद महतो, आयुब अंसारी, भरत यादव, सागर यादव, शमीम शेख, एमडी जहीर, दीप कुमार नायक सब छथि। तऽ हिनका सब